नमस्कार, प्रणाम मिथिला, की हाल चाल छै? उम्मीद करै छी दुर्गा माँ के कृपा से सब गोटा स्वस्थ एवं मस्त हैब। मैया के पट खुलि गेलनि और हम अखन पैतृक गांव मंगरौनी से ई ब्लॉग बना रहल छी। मंगरौनी में 3 जगह पर दुर्गा पूजा होइए, एकटा पछवाई टोल, पुबाई टोल और बूढ़ी माई स्थान में। तो मैया के पट खुलि गेल छनि और मैया के अखन पूजा भऽ रहल छनि। एहि पछवाई टोल मंगरौनी में 124 साल से पूजा भऽ रहल है दुर्गा पूजा। तो एतऽ से लाइटिंग सबके शुरुआत छै। अखन छी हम पछवाई टोल मंगरौनी में। हम एतऽ Presented by Vijay Jha Raja. लाले लाले चुनरी ओढ़ने अबै छथि मैया, लाले लाले चुनरी ओढ़ने अबै छथि मैया, बघवा पर भक्त सवार हे, अरहुल के माला लेने अभी है मलिनिया, मैया के करब श्रृंगार हे, अरहुल के माला लेने अभी है मलिनिया, मैया के करब श्रृंगार हे। Music by Anup Kushwaha. एखन आब आ पहुँच गेलहुँ हेँ मैया के मुख्य द्वार। चलू आगा अहाँ सबके मैया के दर्शन करबै छी। और एतऽ आइ से सांस्कृतिक भक्तिमय जागरण सेहो अइ, तऽ वएह के अथी छै। एखन ई पछवाई टोल मंगरौनी के दृश्य हम देखा रहल छी अहाँ सबके। एहिके अहाँ देखने हेबै हमर ब्लॉग में, एकटा में देखने हेबै दुर्गा स्थान के दृश्य अपने सब। अब चलै छी मैया के भवन में। तो मैया के भवन में प्रवेश करै छी। मैया के दरबार में भक्त सब आबि रहल छै, दर्शन कऽ रहल छै, किया तऽ आइ सप्तमी और अष्टमी दुनू छै। और पूजा के अब पूजा शुरू सेहो भऽ गेलै। आउ पहिले मैया के दर्शन करै छी। पूजा पर हमर पिताश्री छथि और कक्का छथि पूजा करबैमे। कक्का हमर बबे टाइमसँ पूजा करबै छथिन, तऽ बहुत दिनसँ पूजा कराबै छथिन कक्का, लगभग 40 सालसँ ही करबै छथिन पूजा। और हम कहिए देलहुँ हेँ जे हमर बाबा 50 साल पहिले एहि स्थानमे मैयाके चरणमे अपन सेवा दऽ चुकल छथिन। मैयाके दर्शन करू। मंगरौनी वाली मैया ललसा पुरेथिन। मैया के निशा पूजा भऽ रहल छनि। तऽ चलू 2 जगह और लऽ चलै छी अहाँ सबके, ओतौ दर्शन करब। दिन में 12 बजे में उठलो हैं। विजय झा राजा की भक्तिमय प्रस्तुति। लाले लाल चुनरी ओढ़ने अबै छथि मैया। मंगरौनीमे सबसँ पहिले दुर्गा पूजाके जे शुरुआत छै ओ बूढ़ी माइ स्थानसँ भेलै। लगभग 500 वर्षसँ बूढ़ी माइ स्थानमे दुर्गा पूजा भऽ रहल अछि। ओहिके बाद सेकेंडमे शुरू भेल पुवाइ टोलमे आओर फेर पछुआइ टोलमे। तऽ बूढ़ी माइके तऽ नाम बुझिते छियनि पूरा, मतलब सगरो जहाँ एकदम बूढ़ी माइके नाम छै। आओर एतऽ भक्तके भारी भीड़ जमा होइ छै। तहिना बलि प्रदानमे खोइछ भरैमे, किया तऽ बूढ़ी माँ सबके छथिन आओर सब दिन एतऽ रहै छै भीड़। तऽ विजय राजा के विनती स्वीकार करू हे मैया, अहीं उच्चैठ वासनी अहीं है बुढ़िया मैया। एक बेर आबियौ माँ राजा के अंगना, एक बेर आबियौ माँ। गायक गोबर सँ अंगना निपेबै, चौमुख दियरा सँ द्वार सजेबै। लाले रंग टिकुली माँ के, लाले रंग चूड़ी, हाथ लाले मेहंदी, मैया लाले मुख पान, मैया लागे दुलरी। गायक गोबर सँ अंगना निपेबै, चौमुख दियरा सँ द्वार सजेबै। लाले रंग टिकुली माँ के, लाले रंग चूड़ी, हाथ लाले मेहंदी, मैया लाले मुख पान, मैया लागे दुलरी। गायक गोबर सँ अंगना निपेबै, चौमुख दियरा सँ द्वार सजेबै। पुवाइ टोलमे बूढ़ी माइके बाद दुर्गा पूजा शुरू भेल। लगभग 200 वर्षसँ या ओहिसँ ज्यादो भऽ पुवाइ टोलमे पूजा भऽ रहल छै, लगभग 200 वर्षसँ। आउ पहिले मैयाके दर्शन कऽ लिअ। तोरा बिना गे मैया जिंदगी हमर अन्हारे, तोरा बिना गे मैया जिंदगी हमर अन्हारे, तोरा सिवा के दोसर जिंदगी करत इजोरे। आंचर सजाइब कमा करे जा तू लगा ले, आंचर सजाइब कमा करे जा तू लगा ले, आंचर सजाइब कमा करे जा तू लगा ले। बौआ छियौ माँ तोरे माँ, बौआ छियौ माँ तोरे, कोरा उठा ले मैया